आइ तऽ छठियार छियनि ने। हाँ हाँ, आइ छठियार है। तऽ मेहमानके फोन केलखिन? ओ बात के विचारिते छलियै। देखू ओकरा जे है एक घड़ी नहीं छोड़ियौ, बुझली कि नहीं? आर लड़कोरी के दे है। सुनथिन ने बाबूजी। हाँ, बसात लगतै। बाबूजी, आय। हमरा नैहरा नहीं फोन करथिन, नहीं तो हमर भाई सब सुनते और भौजाई आर के केकरो नहीं कहते। बजाबे जा रहली हन, बुझली कि नहीं? खाली नेमहान के फोन करबै। बाप रे बाप, my अहाँ तऽ कोन बुझतियै रहे आँय, ई हेलो। अवस्था में। हेलो। हाँ हेलो। नेमहान। हाँ बाबू, गोर लगै छी। आ आउ ना घरे। घरे? हाँ। कथी ला यौ? कहलहुँ कि जे फेर हमरा जे है बहु के धिया पुता भऽ गेलै, बुझलियै? ताहिके उपलक्ष्यमे बजा रहल छी। ई की कर बाजि रहल छी बाबूजी? आँय, ई बूढ़ भऽ गेलै माय, अभी तक धिया पुता दैते है? आब की कहै छी, गलती से मिस कॉल मारा जाइ है आ ओ रिसीव कॉल है तऽ हम की करियै? आँय, मना करैत रहै छै तैयो नहि मानै है। बाबूजी। हाँ। ई तऽ नाक कान कटेथिन बुझाइ। देखू, हमरा शपथ है, अहाँ केकरो नहि कहबै ई बात सब जे हमरा जे है साउस के धिया पुता भेल हन। की यौ ढोरबा का? आय। सुनै छियै छठिया उठिया रे अहाँके अंगना में? छठिया? जी। आय रे बा, आय कनिया। हाँ बाबूजी। आइए, एहि बात के सोरहा केना भऽ गेलै या? पूरा गांव मोहल्ला के लोग जानै गेलै, जान गेलै। बाबूजी, तऽ हम तऽ कनिया मनिया भेलियै, घर में रहै छियै, तऽ इएह नहि जानथिन? कतौ रोड ऊपर बथाना पर जाके बोलने हेथिन। का मगिया, तू कुछ कहलियन गांव घर के लोग सबके? बाबूजी, हम तऽ बिछौना पर पड़ल छी सोझी मे, हम की कहबै केकरा? बाप रे माय बाप। थोड़बे बाहर पूरा हरपट्टी निकललखिन। नगर में हल्ला भेल छै जे के ढोरबा का कहलक घर अहाँ में सबके? ढोरबा घर में छै छठियार। के कहलक अहाँ सबके? गांव घर में तऽ कोनो बात छिपै छै थोड़ी। देखियौ, कानो कानो बात कतऽ से कतऽ चलि गेलै। सबटा हिनका गलती से हो रहल देखू। छनि बाबूजी। हमरा शपथ है, बुझली? जी। अहाँ सब केकरो नहि कहबै ई बात। तऽ बाल बच्चा भेल हन अहाँके तऽ खुशनामा के बात ने छै, कुछ करियौ, आधा पौआ एगो मंगैयौ कुछ हमरा से खर्चा बर्चा। है बच्चा भऽ गेल उ है। माछ भात के भोज रखने छी ढोरबा का यौ? ई कोनो बच्चा अगता है, पछता बच्चा भेलै। ठीक छै, भए गेलै तऽ की करबै? एहि उमरमे जे धिया पुता अहाँ जे करै छियै, नीक लगैए अहाँके बात? बौआ, की कहू रे, झिझरी पतिया दुनू आदमी केना ने केना खेला लै छियै, बुझली? जी। आ मिस कॉल हमरा से मारा जाइ है आ झट दही मोगिया रिसीव कऽ लै। ओ बुढ़ारी मे? हाँ, तें दुआरे ने भऽ गेलै बच्चा। तऽ तें दुआरे तऽ हल्लो भऽ गेल पूरा हरपट्टी मे। वएह तऽ की कहि रहल बोललियै? छियै जे केना लीक भऽ गेलै बात। बाबूजी, बाबूजी। आइए बा, मेहमान आबि गेलै हमरा, बुझलियै? जी जी। अहाँ सब जाउ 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 जाउ। अरे बुझलियै? तऽ जाउ तऽ काका, लेकिन शाम मे तऽ होय के चाही ने हमरा सबके आधा पौआ। जाउ ने, बाद मे फरियाबऽ। ना, एना नहि हेतै। कोर कुटुम्ब एलखिन तऽ ठीक छै ने, लेकिन हमसब की हेतै? हमरा सबके एगो पौओ के तऽ दाम दियौ कम से कम। बाद मे बाबूजी। तारी आयब। तारी? जाउ ने। तऽ तेली बात तऽ तारे पर चढ़ल छै एखन। जाउ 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 जाउ। ठीक छै, चलू चलू, कर कुटुम्ब आ गेलखिन, चलू। खुशी रहू, चलू, खुशी कर कुटुम्ब आ रहू। गेलखिन। भौजी, गोर लगै छी। माय, गोर लगै छी। खुशी रहू ने भान, ठीक छी ने? बाबूजी। हाँ। ई तऽ बुझियौ केना केना हम घर से एलियै हन चोरा छुपा के, जे हम जनै छी। अहाँ ई की किरदानी कऽ लेलियै? शर्म से तऽ बुझियौ हमरा कहीं निकले के ने मन करै है। निमहान, हम तऽ अपने शरम से पानी पानी भेल छी। एहि मौगी के जब बच्चा दीही के छलै तऽ हमरा कहितै, एकरा कलकत्ता में हमरा पुल लग दिवा दितियै बच्चा, आ नहि तऽ राजेंद्र पुल जे सिमरिया में जाकऽ दऽ दितै जे कोई नहीं लोग जानते। आ देखियौ, गाँव घर में बच्चा देलकै, सब मोहल्ला के लोग जान गेल। हम तऽ अपने शरम से मरै छी। बाबूजी। की? छठियार आइए है। आइए छठियार। कनिया। हाँ बाबूजी। मेहमान के आदि गुड़ दियौ ने, खेतै। मेहमान केना खैथिन? नहीं बाबूजी, हम नहीं खायब। हम तऽ आदि गुड़ खुदे लऽ के एली हन, अहाँके बेटी देलक नहीं हन। बुझलियै। जे माय के देबै बना बना के, पीस पीस के सिलौटी पर आ कारी में लगा के, तऽ मुंह में ओकरा पिएबै। दियौ दियौ, कनिया के झोरा दियौ। राखू भौजी एकरा। ई चीज के बना बना के ओकरा देबै जे एकरा बना बना के देबै ना जे डाँड़ बन्हेतै माय के। हम देबै, लेकिन बाबूजीके कहियो आदि गुर आदि गुर नहि पढ़ै लए। आओर थोड़े देखलियै ने एखन कते आदमी एलै आओर सौंसे गाँव हल्ला कयने छथिन। एक तऽ हम शरमसँ मरै छी, हानिसँ मरै छी। ई बूढ़ सूढ़मे जकरा घरमे बेटा पुतोहु भेलै आ से ई किरदानी करथिन, ने बाबूजी बुझै छथिन ने माय बुझै छै। अरे घरमे ने बजै छियै। अहाँ के होइते धिया पुता तऽ कते खुशनामा रहिते। आय डीजे बजते, हमर बाप आयत, हमर धिया पुता अयते, हमर माय अयते, सब हमरा घर के लोग सब हमरो अयते। नैहरा के सब सोरहे होय दुआरे हम डीजे नहि बजलियै, बुझलियै? आ होय के चाही हमर सरोजनी के बच्चा तऽ हमरा सबसे के भऽ गेलै बच्चा। जे छाला कथी ला कोना है गे? बे देख, ये कथी ला कोना है बच्चा? नहीं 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 नहीं, बाथरूम कऽ देलकै, हेग देलकै। देखियौ, ई कोन बच्चा है जे हवे कलिया कोने लगै नहीं है? नहीं, अहाँ नहि बैठियौ अखन, जे छै से हम पोछि दै छी बच्चाके। दूध पियै है ना छा, तें दुआरे महकै है। कते महकै छै बाबूजी, फेंक देथिन ग। देखियौ, हमरा अखन बच्चो नहि भेल हन आ केना केना कऽ सौंसे हाथमे गुम लागि जाइए। एहि अवस्थामे की की नहि करे पड़ैया नेमान। हाँ बाबूजी। जाओ, ई गनौरा पर फेंक दियौ, बुझली? अहाँ बता भऽ गेली हन, अहाँ जनमेने जाइ छी अगर तर हम जाब फेके लए। हाय देखो, अरे केनो भेलै तऽ सार भेल ने अहाँके? जाउ ने, फेंक देबै तऽ की भऽ गेलै? नहि, हम नहि फेकब, अहाँ जाब फेक देबै। अच्छा ठीक है। बाबूजी, इएह फेंक देथिन ग, हम दै छी। जनमाबे में मन लगे है, गरतर साफ करे में फेके में अथी लगे है। एहन का खाना खुआ नमान। हाँ बाबूजी। तंग भऽ गेलहुँ। एक एक किलो मछली लेलियै हन, बुझली? हाँ। ओहिमे पाँचे सात आदमी छियै, सब आदमी मिल कऽ खा लेब, बुझलहुँ कि नहि? बात अन्दरे अन्दरे खतम कऽ देबै, ककरो जानकारी नहि होइके चाही जे हमरा धिया पुता भेल हन। ठीक है, जब चोरा के फेंकबै गरतर। इहो अवस्थामे हमरा गैरतर फेंके पड़ैया। ई खरहु बाजे कोठमे धरफायल छल हमरा बहूके, घड़ी घड़ी खाली हो गई है। बाबूजी। हाँ। और कथी सब व्यवस्था केने छै खाना पीना? तऽ चूल्हियो ना अभी तक जोड़ेले हन। यौ, बना कऽ साइड में रखलियै हन। की व्यवस्था रखबै? लोक जानि जैबते रहए ने। अपने जे छै से सरे कुटुम्बके सिर्फ अहाँके कहलहुँ, अपनो नैहरा नहि कहलियै हन, ने मायके नैहरामे जानऽ देलियै हन। सिर्फ अहाँ एलियै हन आ बस बाबूजी छथिन, अपने तीने चारि गोटा। 1 किलो मछली आनि कऽ बनेलियै हन, भात आ मछली। बतैयौ, अभी ना छुपा लेलियै, छुपे वाला बात है? कल जाके छोरा नमहर होतै तऽ की कहतै लोग? की कहतै ले मान, आइ हमरा बच्चा हेतै रहए, हमरा छठियार हेतै रहए तऽ कते उद्गार से हेतै रहए, पूरे गाँवके नौता पड़िते रहए, सर कुटुम्ब सब अबिते रहए, डीजे बजते रहए। हँ, आ से सबटा पानि फेर देलखिन बाबूजी। पता नहि बूढ़े बूढ़े जे छै से की करि रहल छथिन। आ लेकिन बाबूजी ने माय, अहूँके तऽ सोचैके चाही ने, बाबूके मना करबै से नहि। फेंक देलियै बाबूजी। अहाँ आँय। कनिया, अखन तक मेहमान बैसले है है। कनिया। हँ, की भेल? ये तखनी से अहाँ एते किया बजै छियै? माय, अहाँ नौआ कौआ के पछत्ती सा अथी भेल हन, देउर भेल हन, तऽ एना किया करै माय, छियै? ओ तऽ बात हमहूँ बुझलियै जे हमरा देवर भेलै हन। अहाँ सबके लेकिन तऽ खुशी होय के चाही कि घर में खेले ला कोई बच्चा आ गेल। खुशी कथी होतै गे? कथी खुशी होतै? बाबूजी, ये एते तऽ जोर से दोसर कोई वाला थोड़े है ये। खाली सब बात छोड़ू, जल्दी खाना लगाओ, मेहमान एलखुन हन उधर दूर से। बोरा लाओ, बोरा लाओ, कुर्सी इधर धरू मेहमान। हाँ, एतऽ बिछाओ। एक एक किलो मछली ले लिए बुझली? अपने चार पांच प्राणी मिल कऽ खा कऽ लोकल छठियार लेलियै मना क्या लेब। नरा? और रोकथिन और जाने। बाबूजी। की? मछली कोन लेलियै, लोकल क्या नरा? अरे कोनो होय, अनरा होय, बहिरा होय, बुझली कि नहि? कोनो मछलिए भेलै, सबमे काँटा होइए, सबमे खोलका होइए, मछली मछली होइए। नहि हो, लाउ। तऽ आओर सब ठीक है कि नहि? सब ठीक है बाबूजी। बौआ सब? बउआ सब ठीक है, हट घड़ी नाना नाना करे तो रहै है। ओ जेबै तऽ चॉकलेट नेने जायब। आगे ये कपिला खड़ा कोने हो गया? भूख लागल होते, कहियो दूध पिया देते। कपिला कोने हो? दूध पिया देलियै, की जाने गेलियै अहाँ सबके बोली सुनि के कानैत होतै। हमरा बुझाइया जे एते नमान के कुछ कहैत होतै। अलवा दलवा कहीं कैलक हन। लाओ। जुग जुग जिया तू लाला नामा भवाना माँ के भाग जागल हो, ललना लाल होइहे फुलबा के दीपक मनमा में आस लागल हो, हे ललना लाल लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। हाँ, मनवा में आस भऽ गेलै, लगा भऽ गेलै। के। 12 गो बच्चा रहबे करन हिनका, आ तब ई जे छै 13वां में जरूरी छलनि लाबै के। की कहै छियै, हमरा से तऽ गलती भऽ जाइ है, केना नहि केना जे है, बुझली? लेमान, गलती भऽ गेल। ई घरारी जे छै से एको गो रूम तक हिस्सा हेतै, हेतै तऽ एगो टुकड़ी हेतै, कतऽ रहबै हमसब? ठीके है, बस बस, हमरा नहि देथुन ज्यादा, नहि पचै है, बुझली? अतरी कमजोर है की? हाँ, जखने खनी मछली कुछ खा लै छी कि पैखाना तिरछा होय लगै है, तें दुआरे ज्यादा कहलियै नहि दिए ला। कनिया। हाँ बाबू। मछली झाल नहि ने है? नहि, झाल ओतेक नहि केलियनि हन, कम छै। बुझियौ, पिछला बेर जे गरई के खेने रहियै सब्जी, गरई माछ के, ओकर काँटा जे हमरा झोरी में गड़ि गेल, बुझली? तऽ ओकरा जे है माइक्रोस्कोप से निकालल गेलै डीएमसीएच में, बुझलियै? बाबूजी, बाबू के केना पानी हेरा देलियै? केना नहि पानी, हमरा तऽ टेंशन से मरै छी। चलै छी इधर आ चलाइए उधर, माथा काम नहि करैया हिनकर किरदानी देख कऽ। चुपचाप रहू, जे भेलै से भेलै, आब टेंशन नहि लिअ के है। या देखियौ। खाओ बाबूजी, खाओ खाओ खाओ। आइ कथी लए कहलहुँ गे? जेठा, कथी लए कहलै है? माछ भात खाय। देखियौ। माछ भात खेतै? मुँह बाबै छै अखनी से। छौड़ा के शौख देखियौ, धरती पर आयल नहि 2 दिना भेल, आ मछली भात खाय ला मारि कऽ रहल है। तऽ 12 महीना के बच्चा भेलै ने, लोकके तऽ 9 महीना के भऽ जाइ छै। 12 महीना के भेलै ने से खाय ला डाँव डाँव करे। बुझियौ, एते दिन छाड़ा केना ठहरलै यौ? 12 महीना यानी 1 साल पर भेलै हन, 9 महीना पर होइ है बच्चा। नमहर 9 महीना में न होइ है बच्चा। पता नहि, कोनो ग्रह लागि गेल होतै, ओ ग्रह के वजह से रुकल होतै, नहि निकलैत होतै। ओ, हमरा बुझाय छड़ा कोरोना दुआरे नहि अबै छलै नहि। ले मान। ठीके भेलै, टाइम से एलै हन। खाना खा अपन लिअ आ चुपचाप निकलि जायब, लेकिन केकरो लग ई बात बजबै नहि। ठीक है। आ सुनू ने, अहाँ अपना सालोके नहि फोन करबै, नहि तऽ ओ सुनतै तऽ की करतै दिल्लीमे से नहि जानि, समझ नहि आबै छै। बड़ नीक लेकिन नमहर बनल है ने? हँ, अहिना जे छै से 13 गो भेलनि, आब 14वांमे नम्बर लगै छी। आ अहिना मछली भात बनैत रहतै आ स्वाद स्वाद खाइत रहतै। एहि बेर नमहर जे है ने, हम अपन नसबंदी करा लेबै। हँ। करबा लिअ, सबसे बढ़िया रहत। दुनू चिराबे पड़तै। आँय? हम अपन हाँ, वाला हाँ, दुनू हाँ। चिराबे पड़तै। हाँ, दुनू निकालि लेबै ने। हाँ। धिया पुता नहि होत। ठीक। लेहमान ओहिना झूठे कहै छथिन, आ छठिहारके बाद ओ ऑपरेशन करके भूलिए जाइ छै, झूठेके चिड़ै छै। अहिना हमरा बियाहे सालसँ कहै छथिन जे नसबंदी करेबै, नसबंदी करेबै। की बजथिन? हम करेबै ने अपन नसबंदी। ये तऽ अहाँ मायके करा किया देबै। दिक्कत होइए ये? माय, ई नहि बाजथिन, बाजै छथिन से। भौजी। हँ। तब तक यहाँ बैठल छै, दियौ ने मायके चाय आर, दियौ ने पिए, गरम पानी कऽ के दियौ ने पिए। हम तंग भऽ आ गेलहुँ। आदि गुड़ जे हरदी ले ओकरा पीस के दियौ ने, कारी में पीते माय। हम थकुचि गाड़ी कऽ में तब तक भरै छी। थकुच के दियौ। हमरा हाँ। बुते नहि हैत ले। कारी होते ने घर में? हाँ, ओ छै। कारी में भर के दियौ, मुंह में पीते जाओ, तब दियौ गंता। कनिया। हाँ माय। अहूँ जाके खा लिअ ने, भूखले छी अहूँ। अखन सब खाइते छथिन तऽ पहिले पुरुष पात खा लेतै तब ने औरत खैतै। देखियौ ने, कोनो चीज लेबो करथिन मेहमान। ओह, पता उठा रहलियै हन? हाँ। अरे, अखनी आबे रहलै हन। रसगुल्ला मंगा रहली है ना। नहीं नहीं बाबूजी बहुत दिन खा ले, पेट एकदम टाइट हो गेले, फिर हमरा घरो जाए के है। दूटा ललका दूटा उजरा खा लू ना। ना ना आपने हम खा मंगनी में बाहर भ जाए, जेहो मछली भात खेलिए सब निकल जाए। ओ, चलू उठू उठू चलू, मजा किरकिरा देलिए तो हम कथी ला बैसल रही। उठू, बाप रे बाप। चलू अरे बाप। आओ आओ इधर आओ आओ। बाबूजी हाँ अब जे भेलै से भेलै, बुझलियै? हाँ। आब कनी जनसंख्या पर कंट्रोल करू। सरकार देखै छी एक तरफ कहै जनसंख्या नियंत्रण कानून बनाउ, जनसंख्या नियंत्रण पर कंट्रोल करू, आ अहाँ सब जे है एकदम बरहिया सोरहिया पूर्वे में लागल छी। इहे सबसे जनसंख्या ज्यादे भऽ गेल अपना देश में। अहाँ सबके गलती के कारण देखै छियै कते भूखमरी गरीबी सब चलि एलै अपना देश में। एहि बेर जे है ना हम ऑपरेशन करा लेबै, बुझली? हाँ नसबंदी करवा लिया, नहीं अहाँ करब तऽ माइयो के कहियो कम से कम करवा लो। ठीक है, अपने हम जे है हाँ नसबंदी करा लेब। तऽ ठीक है बाबूजी, हमरा लेट भऽ जेतै फेर जाय हूँ में, तऽ हमरा जाय दिअ, आब निकलै छी। से तऽ ठीके कहै छियै। आय ए कथी ला कथी ला करै हबे? सुनते ने केना मिल कऽ जाती। कल देख लिए बौआ के। बौआ तहिना नहि करै। देखियौ ना बाप रे बाप, टुकुर टुकुर ताके है यो, आँखि घुरमल घुरमल है एकदम। अब पूरा हमरा पर गेले है ना। हाँ हाँ बाबूजी हिनका हमरा पर नहीं गेले पूसा हन। सन के नाक आँखि जे घुरमल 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 टुकुर टुकुर तक है कजर बिल्ला छौड़ा। बाबूजी हिनका पर निकले नहीं, देवर देखै छी हमरा साउस पर गेले हन। ठीक है बाबूजी, तऽ हम निकलै छी। नमान जी, नमान जी। हाँ बाबूजी। आ कहलहुँ कि जे कुछ देलियै नहि? कुछ देलियै, सब कुछ तऽ भइए गेलै, खाना पीना खाइए लेलियै, बच्चा से तऽ मिले लेलियै। मतलब कुछ दिया के मतलब नहीं बुझलियै? ना खोल के कहबै तब ने हम बुझबै। अरे कहलहुँ बच्चा के मुँह देखलियै, ओकर आशीर्वादी आशीर्वाद तऽ दऽ देलियै ना, देखलियै मुँह आशीर्वाद देलियै, जुग जुग जियो, जिंदगी सब समांग रहे बच्चा के। ओ तऽ मुँह से ना कहलियै, पाइयो कौड़ी दिए पड़े है ना, तऽ 500 दऽ दितियै ना। केहन बात अहाँ बाबूजी बाजि रहल छी, मछली भात खिया के अहाँ हमरा हगा रहल छी। बे देखियौ आँय? ई हविया वाला बात कहि रहल छी। तऽ पाइ कौड़ी हम लऽ के कहाँ एलियै? हमरा पहिले ने अहाँ कहिती जे आबै छै छठियार में तऽ 500 रुपया लेना, हम तऽ चोरा के एलियै हन घर से। लोक सबके बजैतियै, चारू कता कहितियै, तब ने अयतै लोक सब पाइ कौड़ी दिए ला। केकरो बजेलियै नहि तऽ के देतै? आ यहाँ एलियै हन एकेटा, ताहि दुआरे जे 500 रुपया देने जाथुन। अहाँ लेकिन चालाक छी। केना एक किलो 1 किलो मछली मंगेलियै, ओहिमे 4 आदमी के खेबै, आ 500 रुपया जे मछली के दाम होतै से हमरे से निकलबाबै ला चाहै छी। सार लागत ने अहाँके, सार लागत, ताहि दुआरे 500 रुपया देने जइयौ। हमरा पास एको गो रुपया नहि है, देखै छियै हम खाली हाथे आयल छली। नहि लेलियै हन? ना। अच्छा ठीक है, नहि लेलियै हन तऽ जा सकै छी। अगला बेर आयब तऽ हम दऽ देबै, कुछो ने कुछो लऽ के आयब। ठीक है जाओ। ठीक है बाबूजी। जाओ, गाड़ी पकड़ लेब। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।